तोरी बहिनी गाँव में राशन कार्ड बनै वाला आयल है। आय आइ जाइ छी, हमहूँ गेल चलू राशन कार्ड बनबै लए, लेकिन हमरा नहि बना देलक। कहलकै जकरा जकरा बहू है ओकरे ओकरे बनेगा। आय हमहूँ देखै छियै गाँव घरमे कोनो मौगी हेतै तऽ ओकरा बहू बना लेबै आ राशन कार्डमे फोटो घिचा लेबै आ राशन कार्ड बना लेबै, ठीक रहतै। जाइ छै देखै छियै कतहु। ओ चौरा पट्टी वाली, चौरा पट्टी वाली छियै ये, चौरा पट्टी वाली। चुनालाल बौआ की बात यै? कहलू की चौरा पट्टी वाली? की? कनी हमरा साथे चलू ना अहाँ। कहाँ से हमरा काम काज घर में हम तऽ फालतू के नहीं हे। बौआ छी, की बात? राशन कार्ड बनबै वाला आयल है। बुझियौ तऽ अहाँके राशन कार्ड जकाँ अहाँ नहि बनबेब तऽ हमरा की कहै छी? देखियौ अहाँ तऽ जानबे करै छियै कि जकरे जकरे बहू है कन, जे जे मर्दाबा के बहू है ओकरा ओकरा राशन कार्ड बने है, आ जे मर्दाबा के बहू नहीं है ओकरा राशन कार्ड नहीं बना दे है। ओ तऽ एहिमे हाँ। हम की करू? तऽ कहलहुँ कि अहाँ कनि चलि जाउ हमरा साथे, राशन कार्ड जतऽ बनेबै ने हाँ। ततऽ कनि फोटो अहाँ अपना एहे कन्हा पर हाथ दऽ के हम घिचा लेबै, बुझलियै? अहाँके कहके मतलब? आ हमर कहैके मतलब अहाँ ए, राशन कार्ड जे बनेबै तऽ ओहिमे बहूके मांग करै है, तऽ बहू तऽ है अहाँके नहि। अहाँके कहके मतलब कि अहाँके बहू हम बनि जाउ ओहि राशन कार्ड में? हाँ, अरे नाम के लिए, नाम के लिए। आई, लो। केहन छियै यहाँ? आँय, केहन? लाज लिहाज कनिको भेल कि नहि भेल अहाँके? हम अपने शादीशुदा छी, हमर घर वाला यऽ, आ तब अहाँ कहै छी अहाँ हमर बहू बनि जाउ। कनिको थीत प्रतित या कि नहि अहाँके या? अरे हमहूँ जानै छी कि अहाँके घर वाला यऽ, लेकिन हे जरूरी है, राशन कार्ड नहि बनतै तऽ बुझै नहि छियै कोनो फंड एतै सरकारी तऽ नहि मिलत हमरा। देखू बौआ, अगर राशन कार्ड बनि जाइ है ने हाँ। तऽ कोनो जे सरकारी फंड एतै, जेनाकि इंदिरा आवास भेलै, शौचालयके पैसा भेलै, बहुत तरहके योजना आबै है कन सरकारी। अच्छा। ओहि सबमे जे मिलत तऽ आधा आधीके हिस्सेदार रहब दुनू गोरा। नहि, हमर सिया हमरा मारि देत। अरे कहत मोगे इएह सब करै छै, हम अहाँ नहि मारि अपना खेबै। सैया के बहू रहब, लेकिन चलू कनि हमरा साथे, कन्हा पर फोट हाथ राखि के आके फोटो घिचा लेबै आ बस भऽ गेलै। अहाँके आधार कार्ड अहाँ जानू, बियाह हो चाहे ना हो हमरा कोन मतलब यऽ। आधार कार्ड बनू चाहे नहि बनू हमरा नहि मतलब यऽ। जाउ हमरा घर राशन से। कार्ड बनबै के या ये बियाह राशन कार्ड आधार कार्ड पैन कार्ड कुछो बनाउ हमरा से मतलब नहि, जाउ अहाँ। हे तऽ हमरा नहि बनतै राशन कार्ड तऽ हम की करू? अहाँके बहू बनि जाउ? आँय, ओतबे रह बनबै के है राशन कार्ड तऽ हे, जाके बियाह नामे करू के ना। लिए कहलू, हे हे नामे के कैले लिए। नाम के लिए? कैले नाम के लिए? आँय? अरे जिंदगी भरि तऽ सैये के पास रहब। तऽ अहाँ कम से सब कम केला से अहाँके बहू के आधो घंटा के लिए हमर बहू बनि जाउ। देखो तऽ चप्पल मारते मारते हम देखै छौ ना, चपलिया हम देबै। हाँ चुपचाप भागि जा तऽ नाम के खातिर कारण बहू बने। बुझा यो मौगी मना कऽ देलक। आय आब हम कतऽ जाउ? जाउ तऽ जाउ कतऽ? ओ हमरा तऽ है भौजी। हाँ ओहि भौजीके जाइ छी कनि कहै लए। भौजी छियै? चपले से चपलिया तऽ जा जा। भौजी ये सूट सलवार वाली भौजी। की भेल बौआ? कहलू की भौजी कनि हमरा साथे चलू ने, कनि फोटो घिचा लेब साथ में। कतऽ यो? ए, राशन कार्ड बनबै वाला आयल है, बुझलियै? हाँ। कनि साथ में कन्हा पर हाथ दऽ के आ दुनू प्राणी फोटो घिचा लेबै। या देख यो बता छी। कनबा काला करे हमर कन्या यो बनि जाउ। घर वाला घर वाली के ज्वाइंट फोटो पर ना ई राशन कार्ड बनै छै। अहाँ बता छी, हम अहाँके कनिया छी जे हम साथे फोटो खिंचा? अरे तें ने कहै छी कनि काल के लिए हमर कनिया बनि जाउ अहाँ। के दाई, के दाई अहाँ हे, हे, हे। देख लिया हे। देवर छी तऽ देवर वाला लक्षण रखू, देख। स्याह बने के कोशिश नहीं करू। अरे गलत यहाँ बात है। अपना सैये के बहू रहब, लेकिन कनबे काल ले हमरो बहू बनि जाउ ना। आँय, ए, ए, ठीक रहते हे कोनो बजर फन खसुआ देखै छी चप्पल तोरी बहिन एला के हम दाग देब। हम कहू तऽ एक नंबर आइ के दुनिया जे छै, कहू राशन कार्ड बनाबे के चक्कर में कहै छै कि जे हमरा 5 मिनट के लिए बहू बनि जाओ। बुझू तऽ एहन मारि खाय वाला सब नहि छै। भौजी ए, चल जे बजर खसुआ तोरा नहीं डर होइ हो रे? दाग देब हम एला तऽ। हाँ सही में अहाँ एक नंबर का अथी छी। आँय, कनि छिछोरापन वाला आदत रखला तऽ हम ये कोनो अंगना सरकारी नहि छोड़बा फंड देब के हम। इंदिरा आवास मिलतै ना तऽ कहाँ ना सुनै छियै बेसी पैसा दे, ओहिमे से आधा आधी अहाँके दऽ देब। ये कथी कहलियै? इंदिरा आवास जे मिलतै तऽ ओहिमे से आधा पैसा अहाँके देब। आधा पैसा देबा? हाँ हाँ। आधा जा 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 पैसा जा, दै छियौ ने। बाबू हौ नहीं आई, नहीं आई। आधा पैसा दिवा दै छियौ, हम बजर नहि खसा देबो आधा पैसामे। कहू तऽ हमर सैं जे सुनत तऽ की कहत? एहन एहन आदत है आइ काल्हिके देवरो जे छै ने, लेकिन कहै छै ने तंग आबि गेल। कहू तऽ एहनो बात कहीं भेलै हन? राशन कार्ड बनबे तऽ आ से कहै छै कि 5 मिनट लए हमर बहू बनि जा। हे भगवान, केहन केहन आदमी सब छै। भरि गाँव में कोन मौगी के नहीं खुशामद किए, लेकिन कोई नहीं भाव दिया। हाँ? अरे बहु संग के बहु ले आए, देख लो अखन धैन यहाँ छी जे हमर पैत राखलू। हाँ? देखियौ तऽ केकरा केकरा नहि गेलहुँ खुशामद करै लए। कहलहुँ कि चलू 5 मिनटके लेल अहाँ हमरा साथे चलू, ज्वाइंट फोटो घिचेबै, आ से नहि कोइ तैयार भेल। आँय, ये बौआ, हमरा डर लगे, हमर सियाई नहीं आबि जाय। ये से नहीं आयत, ये कथी लए डराइ छी अहाँ? नहि डराउ। आँय, 10 मिनट के तक बात छै, अहाँ 10 मिनट में अहाँ फेर आया वापस तो चलि कोई जायब। फोटो घिचाबी सकौ ना? अखन के चल, चलू ना, चल, जाइ ज्वाइंट छियै। फोटो कन्हा पर हाथ राखि के घिचा लेबै आ तकर बाद बुझलियै। हाँ। भगवान के देल हमरा। ए चुनेलाल। ओ राजुआ। हाँ दोस्त। अतै छै मोबाइल कोन रो एकमी के हो ना, कनि फोटो घीच त दुनू प्राणी के ज्वाइंट। एकमी के नहीं होए, रेडमी के होए है। ओ रे उया रेडमी के, कनि दुनू प्राणी के ज्वाइंट फोटो घीच के आ सर के पास कनि भेज दी त। अरे फोटो सोटो छोड़, तू पहले के बियाह के के लिए? ए, बियाह नहीं के लिए रे। हे, ए, बियाहल मोगी है, बियाहल मोगी है, देखाई नहीं दे हो, सेनुर सेनुराल है पहले से। बियाहल मोगी रे बियाह हाँ। के लिए? नहीं रे, ए, अपने गांव के झुना लालवा नहीं छौ? हाँ। ओकरे बहु ना। झुना लालबा के कन्या है? हाँ। आवाज नहीं करी, आवाज नहीं करी, आवाज नहीं, नहीं तो नहीं बुझे छी फिर काज नहीं हैत हमरा। ए फोटो घिचा के हम चलली। हाँ हाँ, फोटो खींचा, फोटो कन खींचे हे। कनी झुकू, कनी झुकू, कनी। हाँ अले। दोस्त। हाँ। पछाड़ी गाछी और आबे हो। गाछी आबे है? हाँ, नहीं ठीक लगे हो। नहीं निकाबे हो फोटो हाँ, से? नहीं निकाबे हो। तो ये ना करियो दोस्त। हाँ। हम ओई गाछ पर चढ़े छियो, बढ़िया स्टाइल में एकदम पोज दऽ के हम घिचेबो। हाँ दोस्त, चढ़ जल्दी। की? हाँ। चलो चलो चलो। आओ। जल्दी। आओ, आओ। ठीक रहते नहीं दोस्त? हाँ दोस्त। एकदम पोज में घिचिया। ठीक है दोस्त। हम कत लटकू? अरे। अरे लटकू। अहाँ लटकबै? हां, तब ना निक फोटो अहाँ आय। अहाँ एहि साइड से लटकू, अहाँ एहि साइड से, एहि साइड से, एहि साइड से घिच दोस्त। हाँ दोस्त, एनी महा ताक ने, ओनी कतऽ ताकै छियै? अहाँ दोस्त फोटो घिचली? दोस्त, बुझाओ जेना आम चोरा के जे छोरा छोरी भगे तेहने लगे हो। अरे भाई, एहि पर रे। हाँ। अरे भाई, तऽ भाई चोरबा वाला फोटो देबही राशन कार्ड में? आय नीक फोटो दी, एना करू, आओ। तऽ आओ। तू जेहन कभी तेहने ने घिचबाओ। तू हाई एंगल लगैया, हाई एंगल। अते पर। ऊपर से, हाँ। या या या। जल्दी जल्दी जल्दी। ये बौआ, ये नाला नाला किते करै छै? हमर सिया चलि आयत तऽ न गदैया के मारि मारत हमरा। सिया के नाम लै छी अहाँ? आँय, हम तऽ सैये ने लागब ये। बा, अहाँ सिया के थोड़बे लगबै, अहाँ तऽ खाली फोटो घिचबै लिए हमरा सिया। उएह तऽ फोटो जब तक घिचबै छी तब तक तऽ सैये छी। ए, दोस्त, बढ़िया छै हाँ। हाँ, एकदम हाई एंगल में, हाँ। दोस्त। केहन आबै हो फोटो? अतौ नहि ठीक लगे, अतौ बुझै जेना छोरा छोरी पड़ल है नाली में तेहने लगे हो। वाह। अरे भाई, तऽ ई भाई छोरा छोरी वाला ये नहि दी फोटो। कते कते अरे। फोटो वाला अथी करै छियै। से बहु वाला फोटो दी। हाँ। एना कर दो। हाँ दोस्त। एनिया एनिया। ये, ये। आओ ये, आओ। पकड़ू ने ये। आओ। अरे हुर्र भाई, तू किया हाथ पकड़ ले? पकड़ लेल दोस्त, कथी भेलौ? ये तऽ दोस्त रे। हाँ। ई साइकिल पर हेतौ। बैठी तऽ देखै छियौ। ए, अतऽ बैसू। हाँ। बैसू, हाँ बैसू, हाँ। आइ कतार से आउ ने, आइ कतार से फोटो घिचू ने नीक से, हम चल घीच, चलाबै। दोस्त घीच घीच। ए, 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 दोस्त। ये जाते फोटो नहीं जल्दी घिचा से। तते बताई मत तोड़ दब ये। भाई। ये गे। भाई भाई। देखो स्वानी खान जा देबी कि कथि ने अनाथ फोटो घिचेबी से कथा आइ। देखियो देखियो, हमर कहै के तात्पर्य है पूरा एकदम एक्शन में फोटो देबै ना तो तुरंते सर पसंद कर लेते ओ फोटो के आ तुरंते राशन कार्ड बना दे की दोस्त? हाँ दोस्त, सही बात। ई लेकिन नहीं ठीक फोटो चलो। घिचे। हाँ, ई नहीं ठीक ठीक चलो। चलो, लो लो फुट खाना, एलिया, अति एलिया, खेती दिस चलू। पेट लहरा देली हमरा। आओ। कखिन से फोटो आओ। फोटो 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 करिया। दोस्त रे। हाँ दोस्त। एहि गहूम वाला खेती में एक तो नीक। हाँ दोस्त, एकदम नीक है तो। आओ आओ, एक दोस्त घीच। दोस्त, और भीतरी में दोस्त, ये नीक दोस्त, अतः रे, अतः अतः अतः। हाँ। अतः जो। ओइ बाजे फोटो नहीं खिचली ने, हम भागि गेलै तऽ फेन कथी? ना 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 ना, भऽ जेतै, बस 2 मिनट के काम। ले आई। क्या हो रहा है उस खेती में? आ ये लड़का कौन है से इधर से उधर कर रही है? ये मेरे खेती को नुकसान कर देगी, ये सब सारा गेहूं को धांग देगी। ये देखो तो 3 गो है, 3 गो। ठहरो, हम तुमको बताते हैं। दोस्त भेलै? नहीं भेलो दोस्त, नहीं भेलो। एक 20 को कम से कम खींचिया। दूर 40 टा ताकि घीच कोनो दै छी, रुक ना। फरक पर हमरा काज आबि जेतै। जल्दी से खींचू ना। क्या रे, मोबाइल लेकर मेरा ये खेती में पानी का, खेती पानी का। कहाँ भागता है, कहाँ भागता है? सर। कहाँ भागता है? ए रे भाई, कहाँ भागती है? सर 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 के सर, फोटो सर खिंचा फोड़ देंगे देंगे मेरा हम। फोटो सर फोड़ देंगे। सर फोटो सर। मारेंगे अभी सर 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 sir सरकाए देंगे, सर सर करती है। सर, देंगे एक झाप। रा- क्या करती थी मेरे गेहूं में? सर सर फोटो खिंचा रही थी, राशन कार्ड में नाम जुड़वाना है इसीलिए। फोटो खिंचा रही थी? हाँ। मार मार थी से अब ये राशन कार्ड सर छाप 2 मिनट के काम था, 2 मिनट के सर, 2 मिनट बस, 2 मिनट से बेसी हम नहीं रहेंगे। 2 मिनट, हाँ, 2 मिनट में यहाँ पे बहुत कुछ हो जाता है। कहता है 2 मिनट, 2 मिनट। तुमको पता है 2 मिनट में क्या होता है? सर एहन कोनो क्या होता है तुमको मालूम है? एहन कोनो सर बात नहीं। फोटो खींचबी छलिया खिलौना। ए, चल चल निकल, तुम जाओ, निकलो उधर। भाग, उधर जा, निकल। ए, तू मुझे ताक रहा है, भाग इधर। हराम खोर सब कहीं का सारा काम हमको धांग दिया ना, खिलाड़ बना लिया खिलाड़। सेल्फी लेता है, नया पे चला लोन ना ले लिया है और फोटो सेल्फी लेता है। ये नहीं देखता है कि दूसरा का फसल नुकसान हो रहा है। नया पर में आया है सब, नया पर में मार के हम चढ़ से टान देंगे। भैया ये अब खिंचा गेल फोटो, हम जाइ छी त हमर घर वाला देखत तो पर मार मारत। हम भगले चल। ये। नहीं रुकब हम। ये एक टाइम पुरि गेलो दोस्त। धू यार, फोटो घिचेलो कि ना नीक से? नहीं, तोरा आर के चक्कर में हम मार खा गेली। उ एक नंबर के साला हरामी बुढ़वा छलै रे। हाय बुझी त धाय धाय चटिया दलको सब। हाँ, ई मथे में चोटियल गो हमरा त। कहलिए फोटो सब खींच ली ना बढ़िया 20 से। 25 गो फोटो हो त देखिया। हाँ। देखी। या या या। हाँ। हाँ आ, हम तोरा नंबर देबो बुझले? हाँ। ओहि नंबर पर सर के भेज दिए तू पूरा फोटो, बुझले? हाँ, ठीक है, भेज ओहिमे देबो। से जे सुंदर हेतै अपने सेलेक्ट कऽ लेतै सर जी। त दोस्त एगो बात कहिया? की? फोटो घीच ते के पैसा नहीं लेबो हम। अरे, कहलियो कि ई फोटो हमरा फेसबुक पर अपलोड कर देना। फेसबुक पर? हाँ। हाँ तऽ कऽ सकै छै भाई, हमर के की करतो रे भाई। कऽ सकै छियै? हाँ भाई, कोई देखते भाई, तू यहाँ तऽ छी अपन आदमी छै भाई, दोस्त महिम छै। आँय, कऽ सकै छै ए फेसबुक। दोस्त ठीक हो तले नंबर कह ना, केकरा नंबर पर भेजे के हौ? ये बहिन छथिन, ये बहिन के माय के जुलुम भ गेलै। देखै छै घर ये की करै छै? निकलू ना बाहर, देखियौ ना दुनिया में की की भ रहल है। देखलियै फेसबुक पर में। हाँ, बकरी के 3 टा बच्चा भेल, सौंसे वायरल छै। बाप रे, सब दिन हम तब लगे अहाँ फेसबुक पर ना इंस्टा पर देखलियै, ओही पर खाली बच्चा होइत रहै है। आ ये हम फेसबुक के बात करै छी, फेसबुक के देखियौ, फेसबुक पर की की होइ छै देखियौ, देखियौ कनी, देखियौ, देखै छियै? केता? देखियौ। गे, ई त चूना लाल छै। आ झूना लाल के कनिया। झुमरी तलैया। हाँ, चूना लाल साथे झूना लाल के कनिया फोटो खिंचना फेसबुक पर अखन बस यहाँ वायरल भ रहल छै। केता एते फेर ई एहि पर किया वायरल केलकै? अरे फोटो साथ में खींचे नहीं होते तब एकेटा नहीं, देखो ना काटा ना काटा फोटो, देखिए काटा ना काटा फोटो, खाली बस ओकरे आ रहल, देखै छियै? हैया हैया। पहिला पजिया कऽ गई मियाँ गई। अब हम समझ गेलिए। हैया देखियो, हाथ में पेपर रखने ये। हाथ में पेपर? आब हम समझ गेली। पता या ये बहिन? की? अरे उ जे छै थोड़े देर पहिले जे छै हमरा आयल छलन कहला हाँ। कि भौजी राशन कार्ड बनेबै, जे अहाँ जे छै 5 मिनट ला कनि हमर कनिया बनि के फोटो खिंचवा लिअ साथ में। ये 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 है बात, ये है बात, आ ये है बात कहो त हमरो आयल छलै। पूछियो अहाँ के। हां, आ हम चप्पल लऽ के मारली ओकरा। ए, हम तऽ कहै छी चप्पल से ओतऽ से पीटत नीचा तक लऽ गेली। बढ़िया केलु, कहो त दोसर के घर में के अपने। आइए शुक्र मनाओ कि अपना सबके बुद्धि काम केलक ये, नहीं तऽ जे घिचा लीती फोटो तऽ आइ जे अपनो छै सब- अहिना वायरल अहिना फेसबुक पर अपनो सब दौड़ती ये गे मियां गे मियां। शुक्र लेकिन है कि खैर, अपना उ सब तऽ ने- छोड़ू। लेकिन एगो बात है, ई चुनल चुनल के साथ झुनल के कन्या है के आ झुनल लाल जे बुझतै त ओकरा कते की गुजरतै दिल पर यार। सही बात ये। आ गांव वाला सब जे ओकरा कहतै ताना मार के ओकरा बेचारा के मार देतै, ताना एक मारते कम मारते। एको रंग के लोग के देखे छै, लालछन लगावे छै फोटो देखे से त हे भगवान। आइ चुनल ई के केहन नाइन टा ज्ञान? बनठा बुझियो। कते ज्ञान लगबै, कते बुद्धि लगबै ए ये? मौगी के सोच लियो, मौगी के कोन बुद्धि दिमाग छेले? ओकरा तऽ सब बुझे नहीं रहै छै, तऽ करतै। एक काम करू ना, चलू ना, ई बात झुनल के कहि दै छियै। सही बात कहले। दुनू को मिलकर झुनल के कहि देबै ना, तऽ ओकरा अगर नहीं पता चलतै तऽ एहने दौड़ दौड़ फोटो फेसबुक पर बेचारा सीधा तऽ सबके साधा बदनामी छै। भऽ जेतै। कते भोला भाला है। चलू ना, कहि दै छियै, चल चल तऽ। आरो फूल बरसाओ। या झुनल बउआ, या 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 या, सुनू ना कनी हमर बात। की बात छै कहाँ कनिया? भागल जा रहल छियै? एगो काज ये यहाँ से। कोन काज है? अरे काज की रहतै? हाँ। अहीं के फायदा वाला बात कहे के छला। सही बात कहि रहल है। भगवान दास, कोन बात के फायदा वाला बात छै से बोलू ने कनि। देखियो। हाँ। देखियो, फेसबुक पर में अहाँ कन्या के साथे चुनलाल के फोटो वायरल भ रहल या। अरे तुरी के, बाप रे बाप, मन तो या कपार पर के बैठ जा, बाप रे बाप। अरे कपार फिर के अहाँ किया मरब? अगर कपार के फोड़ी के तो चुनलाल के फोड़ू। कहू त, बहु अहाँ के आ अहाँ के बहु के साथे वो फोटो खिंचेतै, ओहो में त की अरे बाप रे बाप। से ये सही बउआ आर ओतबे नहि कहू ने दीदी। अरे देखियो, हम मेन बात बतबै छी। चूना लाल जे छै हमरा आंगन गेल छै, चौरपट्टी वाली अंगना गेल छलै हँ कि राशन कार्ड में नाम जुड़बाबे के छै, अहाँ सब कनी हमर घरवाली घरवाली बनि बनि जाउ आ कनी फोटो खिंचा ली। लेकिन हम सब तऽ बुद्धि हमर सबके काम केलक। अहाँ के कनिया केहन लबड़ी छै, ओकरा साथे चलि गेल हन, फोटो खिंचवा लेलक। अरे ओ राशन कार्ड की बनतै, ओ तऽ यूट्यूब पर वायरल भऽ गेल। बाप रे बाप, ई तऽ पैसा पैसा कमा रहल छै बढ़िया। आहे यौ, एतबे नहि, अगर अहाँके कनिया लऽ कऽ ओ राशन कार्ड बना लेत तऽ फेर राशन अहाँके नहि मिलत, अहाँके नाम कटि जेत। हे बर्बाद कियाकि कनिया अहाँके से के नाम है, ओकर नाम रहतै तऽ फेर ओकरा नहि मिलतै। तहन एकर कटतै, ओकर झुरि जेतै। हँ, एकर से कटतै, ओकर हम से कखनो ना हुआ देबै, जातो जिंदगी में तो जे खोज रहल या से। हँ तऽ की करब, जे भी करे के जल्दी करू, नहि तऽ बहुत देर भऽ जायत। हँ, उ मिलतै त त ओकरा हम तऽ तत मार मारबै से नहि। अरे मिलत छोड़बै कतऽ? नहि। मिलत कतऽ, गेल होत फोटो लऽ कऽ राशन कार्ड वाला लए राशन बनबै ला। हमरा राशन तऽ कार्ड लागैया बनबै ला। देरो नहि भऽ जाय, कहीं बनि नहि जाय। सही बात, अगर ताहि से पहिले जे छै बनियो गेलै तऽ अरे जाओ ना, देखियौ ना, उ राशन ब्लॉक कार्ड के- बनबाबे गेल होत। ए ठीक छै, जा रहल छै देखे ला। हम मिलतै तऽ एतै ने, हम गोली चोरा देलहुँ तऽ फेर गे दैया, गे दैया, ई सही न भेलै कि सही समय बेचारा के कहि देलियै। कते बड़का हानि के बात छै। अच्छा। गांव समाज वाला की कहतै? एते सुंदर सीधा साधा बेचारा छै, मुंह उठा के ककरो से नहीं आ बाजै। ताहि दुआरे ठेक लेलकै ने। खा जाय कोई भी भोला भाला के कोई भी ठेकै ला चाहे है, बुझलियै? अरे वैसे भी आइ काल्हि केकरो नीक कहियो तऽ खराबे खराबे सोच ले है। चलू, चलू। अपना सबके कोन मतलब है? सर, तन देखियौ ने जे राशन कार्ड हमर केना बनतै। अरे कितना बार बोलेंगे हैं, जब तक तुम्हारा पति नहीं होगा तब तक कैसे राशन कार्ड बनाएगा? राशन कार्ड बनाने के लिए पति का होना जरूरी है। शादीशुदा को राशन कार्ड बनता है यहाँ पर। ऐसा थोड़ी है, सबके लिए सरकार योजना दिया था, कुमारों के मिलेगा। कुमार का अलग योजना बनता है, ठीक है, अलग योजना मिलता है। अलग योजना मिलता हाँ है। राशन कार्ड बनवाना है तो इसके लिए तुमको शादी करना पड़ेगा। सर, हम तो शादी किए ना, हम तो फोटो भेज दिए थे। हाँ, तो अब तुम्हारा क्या हुआ? ही- हमारा कागज बना। तुम्हारा ही फॉर्म भर रहा हूँ ना। हाँ, जल्दी भर दीजिए अरे सर। वाह, लेकिन तुम बोल रहा था कि शादी नहीं हो रहा है, हो रहा है, लेकिन देखे कि फोटो में एकदम गजब शादी हुआ है और हाँ, लड़की सर। भी बड़ी मस्त है। हे, ये सब तो भगवान के चमत्कार है, उनके महिमा से हुआ है बिया। अच्छा। अरे हे, मंगलवारी करिए ना, बजरंगबली के पूजा करिएगा सर, आ तकर बाद शनिवारी शनिदेव के पूजा करिएगा, देखिए ना ये अपने चार चारों चांद लग जाएगा। अच्छा, हाँ। तब तुम पूजा पाठ करने लगे ए, हो। पूजा पाठ क्या कहते हैं, व्रतो करते हैं, चतुर्दशी कर लेते हैं। अच्छा। हाँ, हाँ, एकादशी कर लेते हैं और ये की कहती है बुधवारी कर लेते अच्छा हैं। अच्छा, समझ गए समझ गए, तुम्हारा जो है ना व्रत किए हो इसलिए। ई कौन आ गया? हाय, हाय, अरे भाई, हाय, कहाँ से हाय, यै, एक मिनट बच सकै छै। फोटो खिंचा लेलकै तऽ की भऽ गेलै? की बनि गेलै? आइ के पूछी ने आइ। की भऽ गेलै? बहुते चीज भऽ गेलै, फेसबुक पर भेज देलकै। तऽ की भऽ गेलै? बाप रे बाप, इहो कहै छै की भऽ गेलै। नीके वाला बात है सब। अरे काहे हल्ला कर रहा है? ये कौन है? हैं? ये ई हमर कन्या है। अच्छा, ये आपका कन्या है? अरे ये तो फोटो भेजा है कि ये मेरी कन्या है, इसके शादी हुआ है। नहीं सर, ये सब गलत बात है सर। गलत बात है रे चुट्टा, हैं? तू कहे इसके कन्या को तू फोटो घिचा करके भेज दिया है? इसके कन्या को तू कहे कि अपना कन्या मान लिया सर है, बना आप ही लिया। तो कहे मौगी के साथ ज्वाइंट फोटो रहेगी तो राशन कार्ड बन जाएगा। अरे तब मौगी के दूसरा मौगी के साथ तुम फोटो ज्वाइंट बनाएगा? तो बियाह नहीं हुआ था इसलिए हम एकरा साथे ज्वाइंट फोटो घिंचा लिए। अरे अब तुम्हारा राशन कार्ड नहीं बनेगा, ठीक है? राशन कार्ड सर, बनाने कर के लिए दीजिए सर, खुद कर का दीजिए बीवी होना जरूरी है। राशन कार्ड नहीं बनता। ऐ, यहाँ पे हल्ला नहीं कीजिए, हल्ला करना होगा तो घर पे जाके झगड़ा हमर कीजिएगा। काम करू सर ना। सर, हमर बना देखिए ना, शांत रहिए। बना नहीं सकता है, नहीं तो मार हो जाएगा। देखिए देखिए, मैं समझ रहा हूँ, ठीक है? देखिए, इसका राशन कार्ड नहीं बनेगा, अभी आपके सामने फाड़ रहा हूँ। सर नहीं बनेगा, जाइए। राशन कार्ड बनाना है तो अपना बीबी लेके आइए, इसके बाद राशन कार्ड बनाएगा। आप जो है ना किसी भी हालत में इसका राशन कार्ड इसके साथ नहीं बनेगा, आप अपने बीवी को ले जाइए, ठीक है? मन खुश भेलू, मन खुश भेलू ना? कुछ नहीं सरवा, बहुत प्यार हुआ इस सरवा के रे हैं? देखिए अब हो घर वाला गया लग जाए। अब हो गया, अब जो हो गया हो गया, अब बंद राशन पकड़ के कार्ड- तोड़ देबो तै छोड़ दियो। ये बुआ, ये छोड़ दियो ना। कहे कि दबो तू देख ले ये नहीं तू। कि ओनी अरे जाइए ना, जाइए ना, हल्ला काहे कर रहा है आप? जाइए ना। हमरो नाम छै चुनालाल, छोड़बो नहि तोरा। चलिहे काठ पर, ओते मर्डर करबा देबो। सर देखियौ ने हमर काम कखन अरे से एक बार कितना बार बोलेंगे आपको कि अब जब तक पति नहीं होगा तब तक राशन कार्ड नहीं सर बनेगा। फिर कैसे बनेगा सर? अरे नहीं बनेगा, कैसे बनेगा? अच्छा हाँ, अरे तू अभी कुमारा है, तू भी कुमारा है ना? हाँ, हाँ। हाँ, तो इससे अच्छा है कि दोनों आदमी शादी कर लो, फिर राशन कार्ड बन जाएगा। ए, एकरा से हम नहीं बियाह करब। ए, एकरा पिलियाही देने है। हाँ। अरे पिलिया ही क्या दिया है, राशन कार्ड में नाम जोड़ाना है तो शादी करना पड़ेगा एकरा ना। से बियाह क के हमरा तऽ कपारे फुटि जायत। आय आ ई बच्चो देतै, देखिए तऽ एकर बिना बच्चा देल एकरा पजरा में पजरा सटल है। ए। कतऽ से बच्चा देतै? से तऽ अहाँ डॉक्टर यहाँ 2 बोतल पानी चढ़ा देबै, खचाक से हमर बच्चा जन्मा देत। अब देखो बच्चा भी दे देगी, हैं? अब तो खुशी की रिक्स बात लै है ना। छी। हाँ रिक्स लै छी, लेकिन एगो के अंडा रोज एगो शाम के शाम खिया दे। अंडा? हाँ। अच्छा कोई बात नहीं, चलिए ठीक चलिए है, आप लोग तोरा लाइन में राशन खड़ा कार्ड होइए। बनवावे के, हम फोटो खींच राशन देते कार्ड हैं। बनवावे के। आइए। दुनू गोटा मौका के फायदा उठाइए लै। अभी का अभी राशन कार्ड बना देंगे, ठीक है? 1 सप्ताह के बाद आपको बेनिफिट मिलना चालू हो जाएगा। अच्छा। लेकिन फोटो खींच। हाँ, थोड़ा, हाँ, हाँ, खींच। लेवल में आइए, ठीक है? हाँ, चलिए। भगलै? घिचेलै? हाँ, आ, नाम बताइए। अपन नाम। नाम बताइए। हमर नाम भेल चुनालाल। हाँ। अपन नाम कहियो, अपन नाम हाँ, कहियो। अपना नाम बोल। खिखिरनी देवी लिख दी। खिखिरनी देवी। हाँ। अच्छा अब से देवी, सही बात है। लिख। चलिए। बोला सर, तखन कत दिन में चल आएगा? हाँ। कितने दिन में चल लेते सर जी? 1 सप्ताह के बाद आपको जो है ना राशन कार्ड मिल जाएगा। ठीक है सर, हाँ। ठीक है। हाय, अहाँ सब की देखै छियै टुकु टुकु? हाँ, की बुझै छियै कुमारे में राशन कार्ड बनि जाए? यौ कुमार में राशन कार्ड नहीं बनि सकैया, जब तक शादी विवाह नहीं करबै, कनिया के लग में नहीं आनबै, तब तक राशन कार्ड नहीं बनि सकैया, बुझलियै? ताहि दुआरे राशन कार्ड बनबाबैके या तऽ सबसँ पहिले बियाह कऽ लिअ, तकर बादे राशन कार्ड बनत, नहि तऽ नहि बनत, जेनाकि हमरा नहि बनै छलै।